ओ हम जाइ छी पंजाब से गाँव, कनिया के भारी छै पाँव। ओ हम जाइ छी पंजाब से गाँव, कनिया के भारी छै पाँव। ओ होतै बच्चा करतै काहू काँव, ओ होतै बच्चा करतै काहू काँव, कनिया के भारी छै पाँव। हम तऽ जाइ छी पंजाब छै गाँव, कनिया के भारी छै पाँव। बाप रे बाप, हमरा बेचारी घरवाली के गोर भारी है, आ ताहि दुआरे हम पंजाब से घर जा रहली हन। खाली नीके लाले जे है बच्चा भऽ जाय, तकर बाद धूमधाम से जे है छठियार मना कऽ आ चटे बिहाने गाड़ी धऽ कऽ फेर चलि जेबै पंजाब। हाँ, तकर बाद 10 गो लेबर के जे, कियाकि गहूँम है पाकि गेल, लेबर के एक बेर 10 गो लेबै आ धाँइ से फिरा कऽ खेतीमे भिड़ा देबै आ धाँइ धाँइ कटवा कऽ एक तरफ जे है थ्रेसर लागल रहतै, एक तरफ जन लागल रहतै, बस थ्रेसरमे घुसियान जेतै, एक तरफ दाना आ एक तरफ भूसी निकलल जेतै। हाँ, सब किछु देखे पड़े है ने, परदेशो के काम देखे पड़े है, घरों के काम देखे है। अब ओहन जान है हमर बहू, तो ओतऽ बैठल रहतियै, बैठल रहतियै। अरे हमरा सिवा है के हमरा बहू के देखे वाला, ताहि दुआरे बाहर घर सब देखे पड़े है। बेचारी होते ललसा लगेने, कियाकि ओहन जान है तिसना लगेने होते जे घरवाला कहिया अबे। आइ अपने सब तऽ जानते छियै कि जकरा धिया पुता पेटमे रहतै तऽ बेचारीके मन केहन करैत होतै। तऽ जाइ छियै बच्चा निकासी करवा कऽ आ छठियार चट्टे कऽ कऽ फेर पंजाब लौट जेबै। हाँ, आगू है कुछ देर के बाद घर आबि जेतै हमर।